आइ कते दिन बाद शूट शुरू कैली, बाप रे। मार मार, फर्स्ट टाइम पूजा हम एकरा मिलाबै छै, मिलाबै छै। गंजियो पहिरने भूर वाला कहू। हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के, जय Siyaram. Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ अहाँ सब केहन छी? आइ भोरे भोरे देख सकै छी दीवा पोछा मारि रहल अइ, कोशिश करि रहल अइ। अपने सुसु कऽ लेलकै आओर जाकऽ पोछा लेलकै आओर ताहिके बाद पोछा मारि रहल अइ। आओर तऽ एतेक नीकसँ पोछा मारै हइ से बाते छोड़ि दियौ, पूरा सीख गेल अइ। झाड़ू मारनाइ, पोछा लगेनाइ, सब चीज सीख गेल अइ, कहऽ नहि पड़ै हइ ओकरा। आओर एतऽ साइडमे अविनाश तैयार भऽ रहल अइ, मतलब कलकतियावाली तैयार भऽ रहल अइ। अहाँ सबके बता दी कि आइसँ शूटिंग शुरू है, अहाँ सब वीडियो देख लेने हेबै। कोशिश कऽ रहल छी साथी सब कि फेरसँ ओहने पहिले जकाँ अहाँ सबके हँसा सकी, अहाँ सबके एंटरटेन करा सकी। के दीवा पूजा करला मारि करे ला। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा माता जय गर गर। पूजा करे। छोड़ि दू तऽ ओहने छोड़ि दू तऽ ला पूजा कर। ऐसे बेटा है कैमरा के पूजा करे है दीवा। बहुत दिन बाद फिर से कैमरा ऑन कैलिए, बहुत दिन बाद कैमरा। तऽ के कहा के नंगे रहल टी शर्ट पहिरू ना, देखियो ना गंजियो पहिरने भूर वाला कहू। जा कानऽ लगलै। ए बदमाश, नौटंकी नौटंकी कथी कहू एकरा हम, छोड़ दे। हर जीत थोड़ी पूजा पूरा करते। Aeroplane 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 plane plane, oh my god, लेने चल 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 चल, भूल गेलो, चल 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 चल। बच्चा के भुला में कम बड़ जिद है, कथी कहू। देखियो हमर ओढ़नी के अहाँ के बेटी कथी कैलक। तू कथी चाहै छे? दोसर ओढ़नी कीन दो। नहीं कीन। प्रोडक्शन हाउस चल कीन देब कोन बात। कीन देने हम लोग को भी एगो चाहिए। ओढ़नी ओहि दिन आंटियो देलकै। गबियो था। कथी कथी गीत दिया आई दीदी आज हम सब गीत गबी त ल। नहीं दीदी हमरा बुझल गबी न, के गबै छै? ये गबै। एमहर एमहर। नहीं दीदी हमरा मरा न, मरा न, पहिले मरा न। जिंदगी से संबंध टूट गेल तोहर। टूट गेल। लगा ला हमर, सुन न पहिले, मरा न। सुनी ना दीदी। गैला हमर जवानी बरफ के पानी गोना संगे गोना संगे। हमर जवानी बरफ के पानी दारू सोडा में खूब मिलाबै छै, मिलाबै छै, मिलाबै छै। रंगदार हमर, रंगदार हमर सैया ना पिया सैया। देखो कलकतिया वाली आइ कते दिन बाद शूट शुरू कैली, बाप रे। बुझाइ जेना बिसरि गेल छी तेना बुझाइ। बिक्की बिक्की कहलकै, Bikki Bikki, who is this Bikki? ये बिक्की कौन है? दीदी कौन बिक्की गई चीन ले। ओ बाली, मेरी बेटी बिक्की को नाम ले रही है। के बिक्की? ओ my God, के बिक्की दीवा? ओके तऽ साथी सब देखली अहाँ सब, हम सब दिन भर शूटिंग कैलिए। बाप रे, बहुत मुश्किल छलै शूटिंग करनाइ। पहिले चीज, पहिलेके चीज सब याद अबै छलै तऽ कथी कहू अहाँ सबके, मन तऽ सबके अलगे अलगे रहै छलै, अलगे अलगे सोचै छलै, कोइ ककरो नहि बतबै छलै कि मनमे कथी चलै हइ केना। तऽ साथी सब शूटिंग कऽ के साँझ भऽ गेलै तऽ हमरा एक जगह इन्वाइट छलै, छोट सन कार्यक्रम छलै जतऽ हम रवितोके लऽ गेल छलियै। धनुष टी वी के वार्षिकोत्सव छलै, एक साल पूरा भेलै, ओहिके उपलक्ष्यमे शुभकामना मन्तव्यके लागि बजेने छलै। आओर रविताके लऽ गेल छलियै कै लए तऽ ओकरो हम कहलियै तूहो देख सीख केहन केहन इवेंट सब अटेंड करऽ पड़ै, कार्यक्रम सबमे केना बिहेव करऽ पड़ै है। वीडियो उहे बनबै छलै तऽ एतऽ मायाके चीनो हमरा देलखिन, सम्मान केलखिन। तऽ ओतऽ हमसब कनिका देर रहली, ताहिके बाद चलि गेली पिज्जा हाउसमे। हमरा पिज्जा खाइके कते दिनसँ मोन छलै आओर रवितोके कहली चल तोरो आइ खिअबै छियौ, तऽ कहलकै हँ दीदी चल हमहूँ खायब पिज्जा, बहुते दिन भऽ गेलै। एक दिन एहिसँ पहिले हम रूममे मँगाकऽ खिएने छलियै एकरा सबके। हाय दीदी, हमरा लग के पिज्जा ना दीदी। हमरा लग आयल छी अहाँ पिज्जा खेवला। रविता के पिज्जा टेस्ट कराबे आयल छी। पहिले खेने छी तू पिज्जा? एक दिन रूम पर ही मंगेने। तऽ फर्स्ट टाइम छलै। हाँ। देखिए साथी, फर्स्ट टाइम पिज्जा हम ही एकरा ऐनामे देखै छी। कतऽ आयल छी तू? पिज्जा। कतऽ? लजीज पिज्जा। देखो हम लोग का पिज्जा आ गया। घीचो। फोन चलि गेलो जल्दी, बहुत गरम हो गया। केहन लागल? तऽ साथी सब देखली अहाँ सब, हमसब पिज्जा खैली। हमरा एक्चुअली कहब तऽ पिज्जा बहुत नीक लगी है, और स्पेशली कतऽ के पिज्जा कहब तऽ कदम चौक और भानु चौक के बीच में जे है लजीज पिज्जा हाउस, ओतऽ के पिज्जा बहुत नीक लगी है। मोनास्टिक स्कूल के जस्ट अपोजिट में है साथी सब, जनकपुर के मोनास्टिक स्कूल के जस्ट अपोजिट। हमरा बहुत नीक लगे ओतऽ के पिज्जा, और मतलब जनकपुर में सबसँ नीक पिज्जा I think ओतहि भेटित होतै। तऽ अहाँ सब खायब तऽ लजीज पिज्जा हाउसमे जरूर जायब, मोनास्टिक स्कूल के जस्ट अपोजिट में। और हमसब निकलि गेलियै ओतऽसँ घरके लेल। मार मार गेम लगा ना यहाँ छी यहाँ तू ऊ ऊ ऊ ऊ मार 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 आइट आइट दीवार मार, मार, मार। देखिए ना दीवार खेले है, आँख में आँख में पट्टी बांध के। मार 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 पछाडि अगाडि अगाडि, हाँ हाँ हाँ, मार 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 वहाँ पछाडि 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 पछाडि, cheating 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 cheating. मार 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 मार। गाइस तो देख सकै छी अहाँ सब दीवा तऽ गेम खेले है। ई गेम के नाम तऽ हमरा नहीं पता। ई गेम हम सब अपने ओहने आँखि में पट्टी बांध लिया, मतलब अगाड़ी के आदमी के मारली, जे भेटली तकरा मारली। 2-3 दिन हम सब खेलली ना तऽ दीवा सीख गेली, अपने से रुमाल लऽ कऽ बन्हवा कऽ ताहिके बाद हाथ में कपड़ा लऽ कऽ तब एकदम झुमि झुमि कऽ खेलै छलै। हमसब तऽ आश्चर्य भऽ गेली कि ई मतलब एकरा केना पता चललै कि गेम है, एना खेलै है। एके दू बाजी देखलकै तब मतलब बुझि गेलै। हमरा तऽ बहुत आश्चर्य लगलै साथी सब, आइ काल्हिके बच्चा सब एते मतलब फास्ट भऽ गेल है हर चीजमे, एते जल्दी बुझि जाइ है आ एते जल्दी करऽ लगै है, समझमे नहि अबै साथी सब। तऽ ओते साथी सब केहन लागल अहाँ सबके ब्लॉग? आइके ब्लॉग अते तक ल अभी ओना ब्लॉग नहि हम एडिट करऽ सकै छी, आओर पानियोके बहुत सीजन है, एम्हर ओम्हर काममे व्यस्त भऽ जाइ छै, बहुते काज सब है, ताहि दुआरे तऽ लेट लेट अबै है, तऽ ओहिके लागि माइंड नहि करब। अहाँ सबके केहन लागलै ब्लॉग? नीक लागै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. जय सियाराम, गुड नाइट। लुका छिपी खेल के अपने आँख में बांध मारू अगाडि जे अभी तक मारू से गेम हम सब खेलैत रहे गाइस। अब दीदी लाई दीदी